पायल भारी कोना जेबै ससुरारी, पायल भारी कोना जेबै ससुरारी। अरे सास मारे ओ ना, ननद मारे तो ना, आ पियाजी से पुछलहुँ सवाल भारी कोना जेबै ससुरारी, पायल भारी कोना जेबै ससुरारी, पायल भारी कोना जेबै ससुरारी। कनी साइकिल के चक्का चक कऽ के जे पोछि पाछि कथी दै करै छियै। छियै? देख नहि रहल छी, आनर भेल अच्छा। छी। नहि नहि, ओ हम देखै छियै। ऐं, साइकिल साफ कऽ रहलियनि तऽ कहै की करै छियै? अच्छा। ऐं, आब साइकिल साफ भऽ गेल, आब साइकिल के छोड़ू, ई लिअ। ई कथी है? ई लिस्ट है सामान के। सामान के लिस्ट है? हाँ। जे बताय छै कथी के लिस्ट तू दऽ देलही गे? यो, अहाँ के था नहीं है? ऐं? अहाँ के था नहीं है? आइ हम गेल छलियै जरलाही काकी ओहि लऽ। हाँ। तऽ जरलाही काकी ओहि लऽ गेल छलियै तऽ हुनकर पोती कहै छलै हँ हाँ। जे वैलेंटाइन डे पबनी छै। वैलेंटाइन डे पबनी? हाँ। आइ रे देखियौ, बा। देखियौ हे, सब पबनी में सब कुछ बनै कि नहि? जेना कि होलिये में देख लियौ, होली में बनै कि नहि माछ मांस? आँय, बनै हाँ। कि नहि बनै है? तऽ तेनाहिते आइ पबनी छै तऽ सब सामान तऽ लेबै ने, दालि भात, कम से कम तरुआ तरकारी तऽ बनेबै कि नहि बनेबै? गे, ई कोन पबनी के बारे में कहै छी? वैलेंटाइन डे। अला, हम जे छठि के बारे में बुझै छियै, दिवाली के बारे में बुझै छियै, दशहरा के बारे में जानै छियै, होली के बारे में जानै छियै, लेकिन ई वैलेंटाइन डे पबनी कोन पबनी है? ई तऽ हमरो नहीं था, लेकिन लोग सब कहलकै या ना कि आई वैलेंटाइन डे है तो पबनी तो पबनी है, जाके लके आओ सौर सामान सब, हम दाल है। भात तरो तरकारी बनेबै। लव लव करबा तू ज्यादा? ई सही में कहै छलै। अतबे नहीं, आइ के दिन में छोरा छोरी सब जाहि मिलेला बे देखी। आ बड़का बड़का होटल में जाहि कि घर वाला घर वाली सब जाहि के होटल में, तो अपना सब होटल में तो नहीं जेबै, तो कम से कम सामान ला दू ना, हम घर में दाल भात तरो तरकारी बना लेबै आ दुनू प्राणी खा लेबै, बाबूजी के खिया देबै। तऽ अपने आप के तू छोड़िए बुझै छी? आँय, उ छा छोड़ी के पबनी है तऽ उ जानतै कि तोरा एहिमे कोन जरूरी? हम तऽ दुनू आदमी बियाहल छी। पबनी है तो सबके लेल है ना, पबनी तो सबके खातिर होय कि थोड़े छोरे छोरी के खातिर होय है। ई लिखले हन तू कथी एहिमे? आँय? अल्लू अथी अथी राशन के सामान के सब सामान है। राशन के? हाँ। आहि रे बाप गे, एहिमे जे है खस्सी के मांस अलग लिखल है, हैं, मुर्गा अलग लिखल है, हम्म? देखियौ, खस्सी के मांस अहाँ खाइ छियै, हम नहि खाइ छियै, आ मुर्गा हम खाइ छियै, आ अंडा सेहो होतै बाबूजी ला, अंडा अंडा अंडा, वा देखियौ। ओ। सबके ला अलग अलग नहि। ई सब नहीं हमरा ले पार लगतो। अते महंगा सामान हम कहाँ से उठा के लेबै गे, कहाँ से? देखियो, आइ के पबनी के दिन में, आइ के एहन पबनी छै कि आइ के पबनी के दिन में जाय के सबको होटल में खाइला, पार्क में घूमेला, लेकिन हम यहाँ सब कहै छी आइन देला, घरे में बना के हम खा लेब, लेकिन दोसर के सब सीखल सीखल नहीं कर, बुझला कि नहीं बुझला? हे? एतऽ पर हमरा झोरी ढीला भेल है जे केना खेती पथारी देखब, केना माल जाल देखब, केना घर के सम्हारब। आँय, बाबू के मन खराब है जे ओकर दवाई नहि एखन तक खरीद के मानि देलियै। हम से सब नहीं बुझी, आइ पबनी के दिन है त कथी हम नून भात नून भात खाओ हम आ नून रोटी खाओ? जो आलू के छौंका बना ले, बुझली कि नहीं? आ चाउर है तकर भात बना ले, कोटा वाला चाउर के। हम नहीं बनायब से, हम नहीं छी बनबै वाली, इएह सब नहीं बनायब हम, चुपचाप लऽ के आयब तकर बाद बनायब। एहन खानदान के ई मौगी आबि गेलै से नहीं फेर जाए। हमर खानदान पर नहीं जाओ, ई पबनी होते त हमर खानदानो करत होते ना। आगे तू जे कभी से हम करबै? आँय? करऽ पड़त। फेर गलत बात नहीं बाजल कर। दोसर दिन हम नहीं कहै छलियै, पबनी के दिन तें दुआरे बैलेंटाइन ई के पबनी छै। जे बेलन टांग दे रहे छै, हंसुआ बेलना टांग दे पबनी रहे। हैं, ई पबनी के बारे में तऽ आइए हम बुझै छियै का। कहि दै छियै, आनि के देबै कि नहि देबै? अगर नहि देबै आनि के तऽ कहि दै छियै अखनो हम नैहरा निकलि जायब। कतऽ? नैहरा चलि जेबै, आओर कतऽ जेबै? नैहरा जेबै। बुझियौ। नैहरा चलि जेबै। बुझियौ, बुझियौ। सही में कहै छी, नहि विश्वास छै तऽ जाके देखाओ, देखाओ बुझियौ। जाके। गए मोगिया आगे सनाई गेला, तू सनाई गेला हान? से हाँ बुझू, से हाँ बुझू। तू सनाई गेला हान? पबनी के दिन में केकरा घर में नहीं आयल तो कथी है? आय आ के नहीं गेल तो घूमेला, के नहीं गेल तो होटल में खाना खाला, आ लेकिन हम कहै छी घर में जे तऽ सामान। छठि दिवाली रहितै तब जे हम आ तोरा आनि दितियौ का। आर पबनी है, चौथन छठि पबनी है। दिवाली मात्र पबनी छै? ई ए, होली वैलेंटाइन के होलै। पबनी नहीं है? हैं, इहो तो पबनी है ना। बाप रे बाप, छोटा पबनी के है, तू बड़ा की पबनी। कहि देलकै तै बात के तखनी से धेने है, तखनी से धेने है, हैं? जाके लऽ के आउ। माथा पर जाके लऽ के जे आउ। पाई कौड़ी हमरा पास में नहीं है, किए ने तू बात बुझै छी? हम नहीं बुझब। साइकिल के जे एक चक्का तो एक साइड भऽ गेल हन, तकरा ढक मारबै ला पाई नहीं एक तो पहली बार वैलेंटाइन डे पबनी। रहल छी घर में आ ओहे में अहाँ सामान लाबि के नहि देबै, ओहे में सामान लाबि के नहि देबै। चुपचाप सामान लाबि के दू। तऽ रुक, पहिले बाबूके अबै दही। बाबू एतै, ओकरासँ पूछै छियै, ओकरा लग पाइ होतै तब जाकऽ जे वैलेंटाइन डे बबनी मनेबै। बुझलही? कनि देर ठहरि जो, ठहरि जो। अब बाबू के इंतजार करियै? हँ, आबिते होतै बाबू, पूछै छै तकर बाद। हाँ? हँ। हाँ? नहि है तब की कहियौ? कथी के हल्ला छियै? बाबू। हाँ। आ सही केला तू जे आइ वक्त पर आबि गेला। कहलियै कि जे 500 रुपया तोरा लग में है तऽ दहक ना। 500 हमरा लग कतऽ से औतै पाइ? बुझियौ। आय, हमरा लग नहि यऽ पाइ ताइ। हमर कनिया कहै है कि कोनो पबनी है वैलेंटाइन डे। वैलेंटाइन डे पबनी। हाँ। ई पाबनि थोड़े ई बुझै, ई मनबै छै, अहाँ तऽ नहि मनबै छियै। वएह तऽ हम जानबे नहि करै छियै पबनी के बारे में। घर वाला घर वाली मनबै है, लड़का लड़की मनबै तऽ है। दियौ आनि के, कतौ से कर्जा लऽ के दियौ। हमरा पास में नहीं है, तू है 500 रुपया तो दह ना तो। हमरा पास में नहीं है, एको रुपया नहीं है अभी। जा जा। हमरो खर्च भऽ गेलै ने। हौ, वृद्धा पेंशन वाला पाइ तऽ सौरी तोरा बचले रहै है। हमहूँ ने खेती बाड़ी करै छियै, तब कतऽ से रहतै बचल? बुझियौ, आइ हमहूँ कमा कऽ आँय? लगा दै है, बाबू के हमहूँ लगा दै छियै। आँय, तऽ दुनू तरफ से पैसा खर्चा भऽ जाइ है। हे, दुनू बाप बेटा तऽ नाटक नहि करू। जाके हमरा लाइफ के 200 सामान सब हम घर में जल्दी से बनायब, ओने तो साँझ पड़ि गेलै। हम 12 बजे राति में खायब आ 12 बजे राति में पबनी मनायब। आब की जवाब देबै अपना बहू के हम? जल्दी की जवाब लाइफ के दू। दियै? आँय, ना बाबू लग पाइ है ना हमरा लग पाइ है, तऽ आब सामान लैए कतऽ से? की करू? की उधारी नहि से आनि नहि दियौ से। कतौ से उधारी। हाँ, एकदम सही बाबूजी, एकदम उधारी। सही। जाओ उधारे लके आओ, चाहे कर्जा भी हम लके आओ, लेकिन हम नहि सामान- जेबै उधारी सामान लबै ला। पहिले से दोकान वाला के उधारी रखने छियै। दोस्त बहिन चिन्हैया तऽ कोई नहि देत उधारी। ए, कते आदमी के धारने छियै पहिले से हम, ओ हमरा देतै? हैं? नहीं जेबै ना? जा। चल। कतऽ भागै छी, कतऽ? नैहर जेबै। नहर जेबै? हाँ हाँ, नहर नहीं जेबै, नैहर जेबै। ओह, आ ये क्या आ बात के सीरियस किया ल लेलियै? सीरियस है किया कि ई पबनी हम पहली बार मना रहल छी आ हमरा पबनी मनावे के है वैलेंटाइन डे। बाप रे भाई, मौगी के कथी माथा में घुस गए से नहीं जाए। वैलेंटाइन डे, वैलेंटाइन लागी साला पबनी कौन है से नहीं जाए। ई कौन नया पर उखड़ लेन के, कौन नया पर उखड़ लेन पबनी से हमरो नहीं पता, लेकिन कहलकै हन्ना जरलाई अंगना, जरलाई काकी के अंगना में हुनकर पोती है। नहीं तू बात डेक्सी मानबही। खोजता है, डेक्सी दोसर करै छै तऽ इहो करतै। करबै ने तऽ बाबूजी, एहिमे दोसर के बात कोन छै? पबनी छै तऽ सबके करे के चाही नै, तऽ हमहूँ करबै। तऽ तू नहीं मानही बात? नहीं। बाप रे बाप। जाके बुझियौ। लाइव के दू। जिद्दी खानदान के देख लियौ, कतना कहै छै तऽ बात मानबे नहीं करे। खैर, तू देख लो, अंदर बेग अंदर ल जो, नहीं रान जो। जेबै लाबै ला? नहीं जाइ छै ककरो से कर्जा उठा कऽ आ तब सामान हम हाँ आनि जाओ दै लऽ छियै। के आउ। अगर नहीं लऽ के अयबै तऽ हम फेर से निकल जाउ राइतो में। नहीं नहीं, जे लबै जाइ छै, लबै तो जाइ छै। सएह। लबै जाइ। बाबूजी। हाँ। ई जाथुन पछानी पर, हम बना लेबै ने सब सामान तऽ हिनका हम बोला लेबै। ठीक छै, ठीक। ठीक छै, जाथुन ई। बाप रे अहाँ बाप। कतऽ चलली? चलू जाउ, अहाँ सामान लऽ के आउ। सामाने लबै जा रहलियै हँ। सबटा सामान हम जते लिस्ट में लिखल छै सबटा लऽ के आब। हमरा वैलेंटाइन डे पबनी दुनू प्राणी के बढ़िया जकाँ मनावे के है। हाँ, खूब मनई है, जो ना। ये हम अकेले थोड़ी ना मनेबै, अहूँ रहबै ना। कहावत में है कि रग टूटे जाए मर्दाबा के हैं? आ मौगी अपन छिरहारा खेल रहल हन, छिरहारा। कुछ कहलियै या? कुछ नहीं, कुछ नहीं, तू जो। अच्छा, घर जो, जाओ, घर जाओ, जो, घर जो। जाओ अहाँ। बाप रे बाप, हैं देखलिए, देखलिए संस्कार बाबू, यदि बहू के बात नहीं मानतिए तो अखने नहिरा चलि जैते। बुझलिए कि नहीं बुझलिए? की कहै छी, बहू के आगे मजबूर छी हम, जे कहै है सएह काज हमरा करे पड़ै है। आ नहि कहैत करितियै तऽ अखने जे हो बेग उठैतै आ नहिरा चलि दितै। बुझली? ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे बहू कहै है सएह बात करल करू, नहि तऽ अहिना जे छोड़ि कऽ चलि जायत तऽ बेठुला नाहित पड़ल रहि जायब।